अरे हे तई बिया एतै से देखैले, हमर हे तई बिया एतै से देखैले, हमारा राजा जी के बाबू और मैं देखैले, हमारा सैया जी के बाबू और मैं देखैले, हमारा राजा जी के बाबू और मैं गई दाई, गई देखैले, दाई। हमारा सैया जी के बाबू और मैं देखैले, हमर हे तई आँय? बिया ये लड़का वाला- कैसे आँय, लड़का वाला देखे रहा तऽ अहाँ कूदै छी कैलाते हैं भौजी ए, कहलहुँ भौजी की? एहि दुआरे कूदै छियै हाँ। कि आइ देखियौ वर्षो से इंतजार छै कि काश हमरो बियाह होइतै तऽ हमहूँ एनाहिते खूब नाचितहुँ जेना लोक सब नाचै छलै। आइ देखियौ हमर किस्मत कते तेज छै, आइ राजा जी हमरा देखै लए आबै छथुन। आँय ओकरा से केना बाजबै भौजी ये, केना ओकरा मुँह देखेबै हम ये? एह बाप रे बाप, कते छहलै छी, कते छहलै छी आँय ये भौजी? की? आइ बड खुश छी हम ये, कियाकि देखियौ आइ हमर बियाह, आब हमर बियाह हेतै, आइ देखा सुनी हेतै आ देखा सुनीके बाद हमर बियाह हेतै, हम राजा जी के घरे जेबै, तकर बाद सोहाग रात मनेबै भौजी। दूर जाओ, कते दूर के बात अहाँ सोच लेली अभी अहाँ। ये केना नहि सोचियै? आँय अहाँके जब भैया हमर बियाह कऽ के आनलक तऽ अहाँ की हमरा भैया साथे सोहाग रात नहि मनेलियै? तऽ नहि तेना हमहूँ मनेबै। तऽ हम अहाँ जकाँ तऽ छहलै छली थोड़ी, नाच करै छली ग। खैर ई सब बात छोड़ू भौजी। हाँ। कहलहुँ कि अहाँ अपन वाला ब्लाउज आ ई साड़ी हमरा दिअ ताकि हमहूँ साड़ी आ ब्लाउज पहिर के अपना राजा जी के लग जेबै तऽ घोघ तानने रहबै। हमर राजा जी कहतै मुँह देखाउ ने, हम लजा के एम्हर जेबै ओम्हर जेबै एम्हर जेबै आ नहि देखेबै जल्दी, बुझलियै भौजी? है अहाँके बाबूजी तऽ कते नीक प्लाजो आइने देने है। आँय प्लाजो हमरा नहि नीक लागैया ये भौजी, अहाँ अपन वाला साड़ी आ ब्लाउज दिअ ने। देखो देह ज्ञान होइ छै ने तऽ हमर ब्लाउज साड़ी अहाँके नहि हैत, बुझलियै? प्लाजो कते नीक पहिनै छी, बड़ नीक लगैया। दूर जाओ, आँय बेकारे धोछिया भौजी से मांगलो कुछो। आँय एक रति शौक सेहनता हमरा कुछ के लागैया तऽ देबो नहि करै छी अहाँ। आँय दै तू देब केना अहाँके हैत? अहाँके देह यऽ हमरा जकाँ? आँय हमर ने ब्लाउज हैत अहाँके, ने कुछो नहि हैत अहाँके। आँय की भऽ गेलै? आधा मोड़ि के आ तकर बाद लपेट के पहिर लेबै। हमरा तैयारी कर दिअ, लड़का वाला देख ले तऽ अहाँ जकाँ हमरा तऽ छहलू ग नहि, हमरा तैयार बहुते करे। बेटी के बियाह आ घर दुनू बराबर है का, दुनू बराबर, जते लगबियौ ओते बुझियौ कमे है का। हाँ हमर एकटा बेटी है का, चाहै छी कि विवाह शादी कऽ कऽ आ हम जे छुआ छन लऽ ली। आइ हमरा बेटी के घर टका रहलै हन का देखा सुनी करे लए, ओकरे दुआरे टेंट हॉल से कुर्सी लऽ कऽ जा रहल ये हन। कुटुम कहलकै सबेर सकाल आयब तऽ कम से कम जे है एतै 12-1 बजे तक, तब तक जे सब सामान सब इंतजाम कऽ कऽ रखै छियै का, कुर्सी टेबुल सब लगा कऽ। भगवान भगवती करे तऽ केहुना हमरा बेटीके रिश्ता लागि जाय ताकि हम जे है निचैन भऽ जाय, निचैन भऽ जाय। कखनी गेलखिन बाबूजी कुर्सी लए, से अखनी तक नहि एलखिन ग। अरे बा फुचकी के के भाभी छै बैसल, सरिया के हमरा जाय पड़त आराम से, एकदम जोगाड़ से जाय पड़त। ले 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 सच बुझी ले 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 फुचकी के की भूल गेलियै हम झुनालाल? तू झुनालाल अतः की करे लए एले? हमरा से प्यार करै छली से सब भूल गेलियै। देख झुनालाल तू अखन चलियो, हमर भौजी सब देखतो, हमर बाबू देखतो तऽ फेर। तोरा सुनै छियै देखा सुनी भऽ रहल छै फुचकी? हाँ हमर देखा सुनी छै आइ। की हमरा पर न ध्यान? कथी ध्यान, कथी ध्यान रे? आँय एते दिन से खूब दै छली प्यार आ भूल गेली। जे भेलै से भेलै झुनालाल, आब तू चलि जो जल्दी से। नहीं फुचकी, हमरा लड़का तोरा वाला पीछे हम जान दऽ सकै छी फुचकी। तू हटि के रह, जान कथी दऽ देबही? आँय कथी नहि जाहि दिनमे तोरा कहै छलियौ ओहि दिनमे तू बुझबे नहि कोनो बात करै छलै। आँय आइ हमर देखा सुनी या लड़का वाला देखै लए अबैया, तकर बाद तू एलै हन चोरा के ओहो। आँय की करियौ फुचकी, तोरा तोरा पीछे हम बहुत अथी करै छलहुँ मेहनत, मगर तू हमरा बिसरि गेलै। कथी रे, कथी कथी नहि केने करै छौ छलै हमरा? आँय जे मांगै छलियै से हम तोरा दै छलहुँ। एगो आ घुमबै लए- एगो समोसे पर तू हमरा तू जे मांगै छलै से दै छलै नहि रे? केना नहि दै छलियौ, कते बेर के खिएने हेबो, पार्क सबमे घुमा घुमा के। जो जो बहुत मेला में कते घुमेने हेबो झूला सब पर। अरे एक साथे प्यार करै छली तऽ केहन लागै छलै झूला सब पर। अरे जे भेलै से भेलै झुनालाल, कहलियै तू ओतऽ से चलि जो। नहि फुचकी। नहि कोनो एहन नहि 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 कोनो एहन काज नहि कर जैसे बाप मायके हमर इज्जत प्रतिष्ठा घटे, भाय भौजाइके इज्जत प्रतिष्ठा घटे। इज्जत में घटे के की बात? नहि अखन तऽ नहि ने भेल शादी। जुबान दऽ देने छियै भाइयोके भौजाइयोके बाबुओके, तऽ ताहि दुआरे आइ लड़का वाला देखै लए आबै है। लड़का वाला के पसंद हम भऽ जेबै तऽ हमरा जल्दिए बियाह भऽ जेतै। चल फुचकी, हम श्यामगर चलि जेबै। अपना सब जोड़ी छियै तऽ एक नंबर लागै छै फुचकी। जोड़ी छलियै ओहि टाइममे, तोरा कहै छलियौ हमरा बाबूसँ जाके बात करही तऽ कहै छली नहि, तोरा तऽ जेना लागै छलौ गैर पुक पुक करै ओकन तेने तेने जाइ छलै हमरा बाबू। अच्छा, हम तोरा कहै छलियौ चल भागै लए तऽ किया ने भागै छलै? हम भागि के नहि बियाह करब, हम राजि माजि के बियाह करबै। डीजे बाजा एतै हमरा दरवाजा पर, हमहूँ नचबै ठुमका लगेबै। आँय आ तू लड़का हमरा बिसरि जेबही तऽ बहुत बवाल भऽ जेतौ। अरे कथी बवाल भऽ जेतौ? बवाल है देख ली। कथी देख लेतै? सिक्सर लऽ के आयल छौ आ सीधे दागि देबो कमपट्टी मे हमरा आ तोरा बाबुओ के आ तोरो। रे रे एहन एहन सिक्सर केते एलै आ केते गेलै से है के अल्हुआ वाला सिक्सर तू हमरा देखबै छै नहि रे। तू जेना हमरा धोखा दै छी तेना तोरा हुअ नहि देबो चैन से, तू देख ले तू। रे जे करबाक हेतौ कऽ लिअ, आइ लड़का वाला आबै है, लड़का वाला के आबै दी। अखन हम जेना जा रहल छी कानि के गेलक ने बजार खसुआ नहि तऽ ठीक छौ, गेलक जा ने रहल। टुनकी वाला गल्लू में गल्लू मिल जाइ छै देखी। अरे अरे तू हटि के रह न रे, जो न कि अखन हम खट्टा भऽ गेलियै। हमर भौजाई देख लेतौ। ओहि समय में ताक छलौ तऽ कते मिलै छली तू। अरे कथी के ताक रहत रे? गेलक ने बजार खसुआ नहि तऽ आँय गेताइ गेताइ हमरा नहि रहल जाइ रे एहन ओहन मोन कुछ नहि आबै। कर। देखी झुनालाल, एहन ओहन कुछ नहि कर, बुझला कि नहि? फेर लड़का वाला बुझि जेतै कि एगो छाड़ा से ई प्यार करे है या मोहब्बत करे है तऽ हमरा छोड़ि देत। हमरा तऽ फेर पसन्दो नहि करत, हमरा तऽ भड़कि जेतै लड़का वाला सब। कनिया कनिया ये कते देर बाबू लगा देलखिन एलखिन? बुझियौ गोरे गेलियै या गोरे एलियै टेंट हाउस से आय कते लेट भऽ तऽ गेलै? लेट लगबे करतै ना। धर लगा दे। दाइ कहाँ गेल? घर में तैयार होइ छै। तैयार हो रहल है ना? हाँ तैयार होइ छै। ढोरबा बाबू छियौ? यो देखियौ कुटुम्ब आ गेलखिन। नमस्कार सरकार। नमस्कार नमस्कार नमस्कार। नमस्कार। बैठल जाओ बैठल जाओ। हाँ, धन्यवाद। बैठल जाओ। प्रणाम प्रणाम। अहाँ सब हाँ प्रणाम प्रणाम। और सब कहियो कुशल मंगल छी ना? हाँ हाँ सबटा कुशल मंगल है रे, अपने छी ना कुशल मंगल? बस महादेव के कृपा अछि। हाँ, और कहियो। रे आबो में कोन तरह के दिक्कत नहीं ना भेल रहा पेरा में? नहीं नहीं, कनी मनी गाड़ी घोड़ा के तऽ बाजार में करै छियै है ना। ऊ तऽ बुझियौ कि जाय जहाँ तहाँ ट्रैफिक के जे जाम हाँ। लग जाए ना ट्रैफिक के, वएह में गाड़ी घोड़ा फंस गेल। गेदाइ गेदाइ लड़का वाला देखे ले चलि एलै हमरा। ई बजर खसुआ अखन तक घरे में है घुसियाल रे। जो न रे, लड़का वाला चलि एलै देखे ले हमरा। जा नहि सकै छियौ, ओते गोली बंदूक चलतौ। गेदैया गेदैया उ नहि। जो न रे, कथी ले बवाल करै छै? आँय एना बवाल करै लए एलियै हम। देख झुनाला, एना कर। दाइ तैयार भेलौ? दाइ हाँ तैयार भऽ गेलियै? हाँ भौजी। अच्छा चलू ने तऽ चलि एलै कुटुम सब। लड़का वाला सब चलि हाँ एलै। चलि एलै का गाय दैया दैया हमर दाइ तऽ आइ बुझाइ फिदा भऽ जेतै लड़का वाला देख के, कते सुन्दर लागे। हाँ, भौजी। नजर नहि लागि देलक, काला टिक्का कऽ दै छी। चलू ने। चलू ने तऽ। चलू। जाइ छी। हमरा छोड़ि के कतौ जाइ छै? की भेलू रे बाजार खसुआ? कतौ जाइ छै हमरा कहै छौ छोड़ि हटि के के? रह न। आँय लड़का वाला खून आयल है लहि कन हमरा रहल ये। देखै लए, हम देखा सुनी हेतै कन। आँय बजा रहल है हमरा ओतऽ बाबू सब, तू हटि के रह। सड़ि गेलै सब। अरे कथी बिसरि गेलियै? बार बार खाली इएह बात हमरा पूछै खून छै। लहि रहल ये। अरे खून कथी के लहि रहल छौ तोरा? आँय धोखा बात दऽ रहल छै से। बजर खसुआ नहि तऽ कथी धोखा ओहि बात? समय मे कहै छली ने हम करबो तोरी जे शादी जब हेतै तऽ। जब समय छलै तब तू एबे नहि केले। आँय आ बिन समय पर कोनो चीज होइए कन, आ बिन समय के कोनो चीज नहि होइए, बुझला कि अखन नहि? की भऽ गेलै? अखन जाय दे, देख ले देख ले झुना लाल, ओना नहि तंग कर। सीधे काटि देबो, कहि दै छियौ हमरा रे तऽ तोरा नहि तऽ ककरा? देख झुना लाल, ओना बदमाशी नहि तू कर। हमरा तू बदमाशी करै छै हमरा पीछे, मगर तोरो चैन से जियो नहि देबो। कनिया हाँ बाबूजी। रे कते देर लगा रहले हन, बुच्ची के बजाउ ना। बाबूजी हम मानिते छलियै, पता नहि घर में फेनो कला रहि गेलै ग। देखियौ तऽ देखियौ तऽ। दाइ हाँ बाबू जल्दी करू, आप विलम्ब नहीं करियो। तैयारे हो बुझियौ जे बहुते समय लगा दे है का हाँ। सिंघार पेटार करे में। बुझलियै? बड़ भारी सिंघार पेटा ओकर बड़ भारी। अब दाइ एहि कात, एहि कात गोर लागू, कुटुम सब गोर लागू। सबके गोर लागि लियौ। अरे तोरी बहिनी, ई लड़का लऽ गेलै हमे लड़की के साइड में बतियाइ ले, पूछै लए गेलै हन, प्योरा पेरा ब्योरा लै लए गेलै हन। ओकरो एतबे मारबै से छोड़बै नहि, नहि तऽ गोली नहि हम दागि लेबै तऽ फेर कथी लए। हमरो नाम छै झुनाला। हम अहाँके पसन्द छी। हाँ, अहाँ हमरा बड़ पसन्द छी। आ हम पसन्द छी अहाँके? ए हमरा बड़ पसन्द छी अहाँ। और एकटा बात और पूछै छी, कोनो छौड़ासँ चक्कर तऽ नहि चलै ने अहाँके? नहि चलै छलै पहिले, लेकिन आब नहि ओहन छै। पहिले चलै छलै? हँ, एगो बजर खसुआ छलै जे हमरा पाछा पड़ल रहै छलै, आ हमहूँ कहियोके बहलि जाइ छलियै ओहि ओकरा साथे। बियाहके बाद ई दाढ़ी आ मोछ छिला लेब। किया? एहि दुआरे बियाहके बाद हमरा गरत, ताहि दुआरे। अच्छा, अहाँ जे कहबै ने से हम करबै। आ एगो बात आओर बुझि लिअ ने। की? कहलहुँ कि ई केस जे यऽ चिपचिपौआ वाला, हँ हँ, एकरा तेरे नाम फाड़िके राखब, बुझलहुँ? कैला सिनुर हमही भरबै से? नहि, हमरा फलकल फलकल जे केस रहै ने फरहर वाला, ओ बड़ नीक लागैत रहै। बहुत समय लऽ रहल यऽ ई तऽ, हमरा तऽ तत बजिके कलेजा फाटि रहल यऽ। मन तऽ होइए सीधे एतहिसँ गोली दागि दू एकरा, मगर छोड़बै नहि। जते ई पनिया पनिया पूछि रहल छै तते ओहो घुरि के नहि गेल तऽ फेर की। बेटा भोपो। हाँ बाबूजी। कते देर बतियेबो? अरे बियाह के बात बतिया आब ने। चल चल, बात बजै छी। बतिया देथिन। आना भऽ गेलै। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, ज्यादा नहि बतिया के है। पसन्द भेल? हाँ बाबू, हमरा बड़ पसन्द भेल। तहन चाय पानी बनाओ। तब तब तऽ बात भइए गेल, दुनू के जे है एक दूसरा के पसंद कइए लेलकै। हाँ। आइ बेटा भोपो। जी जब बाबूजी। पसंद भऽ गेला तब एगो रसम कइए धर। चाय बनबै छी ताले। ला ई अंगूठी पहिरा दखिन हिनका। हाँ। अंगूठी पहना दे बाबूजी। इएह सगाई तऽ का सब शगुन पूरा होइ कला, छै, सगाई इएह का। शगुन होइ तऽ छै। हमर फिक्स भऽ जेतै ने? हाँ। हाँ हाँ, जल्दी। आधा बियाह फिक्स भऽ जेता तोरा, आधा दाइ बियाह। हाथ बढ़ावा, हाथ बढ़ावा। लाउ ना की। शुभ शुभ का हाथ बढ़ावा। रुक जाइए। के छी, के छी? बेसी के छी अहाँ? आपका बेटी का हम लोभ आ रहा है। लभ? हाँ। ई हमके सुन रहली है, ई हमके सुन रहली है। क्या सुन ले? कहि दाइ, कहि दाइ, ई कुटुम्ब सबके सामने बेइज्जत करबै के है कोढ़ी बा? ए एक बार नहीं बोल सकते हैं आप, बोलिए मत भाई के काटते रहिए, सीधा गोली मार देंगे जी फुचकी। अहाँ झुना लाल कहै छै तू चलि जो एतऽ से। कखनो न जबो, मगर तोरा लऽ के हम जबो। ओए बाबूजी, हमरा से मुलाकात कर, तोरा से नहीं डरे वाला छियै। बोलने वाला है। हाँ, हम लड़की के बाप भैंस का हमरा ससुर बेटी होने के वाला। ससुर लगतै। होने वाला लगतै। ससुर। खूना खचरी हमरा हेतै से या। एक साल से ऐ चक्कर खूना चला लिया। एक साल से वादा केने छलै ई। एक साल से? वादा केने एक छलै। साल से चक्कर चलै आइयो है। आइयो, बतेली नु हमरा कि छी अहाँके बेटी के अहाँके चक्कर के छी चलैया। अहाँ? आ कखनी एली हमरा घर में? इएह हमर बात। गर्लफ्रेंड है। बाबूजी। गर्लफ्रेंड है? आइ, एलियै आइ, कखनी हमरा घर में अहाँ? हैं? ये हम बताइए टोटल कखन आया नहीं ना आया। कहाँ घर तोरा पड़ता है? आइ कुटुम्ब के सामने नाक कटा रहल छै। चुनापुर नाक कटा हमको रहल घर पर छै। आए। जे केलकै से ई केलकै, नाक कटा रहल छै। भौजी, हम की जाने गेलियै कि छोड़ा हमरा घर देखी में ई छोड़ा नाटक करते। गे गे, कोना छली? शरम विचार नहीं होय का? आय बाप के पगड़ी खसेबी तू? बाप के पगड़ी खसेबी? बाबू, आइ 2 महीना से हम एहि छोड़ा से नहि भेंट करै छियै, नहि बातचीत करै छियै, हम छोड़ि देलियै एहि के छोड़ा के। करै छली ना? आय दुनू आदमी। ढोराई बाबू, अब हमरा बर्दाश्त नहीं होया, या हम ही रहबै या भुटबाई रहतै एकरा। अरे देख देख जुनाला, जे भेलै से भेलै। नहीं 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 नहीं, निकल जो एतऽ से। की हम रखबो तोरा? कोनो चीज के दिक्कत देबो। देख जुनाला। गे दाइ, गे दाइ। बेटा, एक पल भी यहाँ पर नहीं रुके के है कन। ढोराई बाबू, हमरा बाप बेटा के अहाँ बेइज्जती केलहुँ बुला के। जब अहाँ के बेटी के चक्कर चलै छै तऽ किया बजेलहुँ हमरा सबके? हाँ, किया पैसा खर्चा करबेलहुँ? समझी, हमरा सबके नहीं पता छलै ई बारे में, बुझलियै? अब समझी गोली मारू, कोई समझी नहीं, हट यहाँ से। बाबूजी, बाबूजी, ये अंगूठी किसको पहनाएंगे हम? मार चल अंगूठी, तोरा दूसरा लड़की देख देबो, चल। नहीं बाबूजी। हे भगवान, कहि ई दाइ, सब कहि कोन दाइ। लीला हम देख रहल छी घर में? कोन लीला एला हम देख कुटुम्ब रहल घर में आ उ नाटक लगा देलकै, नाक कटा के छोड़ि देला हमरा। कुछ नहीं फुराइया हमरा, कुछ समझ नहीं अबैया। बुझिया। ओइ छोड़ी के लका चलि गेलै, कुछ भेलै? लका चलि गेलै झुना लाल। हिनकर बेटिया खराब छनि, बेटिया हिनकर खराब छनि। जब पहिने बेटी के जन छथिन तऽ ओ तऽ अथिए नहि होइते। बेटिए खराब छनि हुनकर। तल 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 जहाँ बुझे घर देखे जाब चले तल तल, साल घर जाएंगे, साल घर जाएंगे। अन्ना ककरो बेटी करे है दुनिया में? देखियो ना, ककरो बेटी करे है? कन्या, हम तऽ पढ़े लिखे ला भेज छलियै स्कूल ना आय। अब ओतऽ की कहै छलै, कहाँ कहै छलै, हमरो नहि पता लगलै। पढ़ै ला ना, स्कूल के पीछे में करे छल लव मैरिज, लव मैरिज। जानवर नाक कटल नाक, चले के लायक नहीं छोड़ल बेटी, चले के लायक नहीं, नहीं छोड़ल। घिना के रखि देलक, घिना के रखि देलक जे नहि कराबै बेटा बेटी आय। की सपना हम देखने रही जे अपना बेटी के जे राजि माजि के विवाह शादी करितहुँ, धूमधाम से करितहुँ, आ से न कटाउन के देख लियौ आय, नाक कटा कऽ चलि गेल छा संगे, झूनालाल संगे भागि गेलै। बुझियौ सब्सक्राइब बाबू, अपने सब कहियौ ई बात उचित भेलै आइ? ई बात उचित भेलै का? ई धियापुताके ई काज कखनो नहि करबाक चाही। गार्जियन जे कहए वएह बातके जे करैके चाही, ओहि बातके अमल करैके चाही, ई नहि कि अपना मनसँ कोनो काज। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटी केलक हन से गलती अपने सब नहि करब, एहन गलत कदम नहि उठायब, एहिसँ हानि हैत।